सब हमर दिमाग के चाटि लेने छै। दिमाग हमर दही बनि गेलै। कोई नहि टेरै छै अंगनामे, बुझै छै अंगनामे सेटा बुझै छै। अंगनामे लागी हम पागले छियै, जेना कोई भेलुए नहि करै छै हमरा। दीदी, की भेल कनिया? कथी लए हल्ला करै छियै? देखै नहि छथिन, पानि खदकै छै। तऽ लाबुन, हम चर बना दै छी। लाइ भए गेल यऽ। कतऽ बैसथिन न? लऽ बैसे आइए दीदी। हाँ, कहू ने, कथी कहै? बनेथिन केना के से कहथिन न। की गुड़ भेलै? लाबै लए गेलो मर्दबा, एक भोर तऽ गुड़ लाबने नहि छै, तऽ केना आया छुछे आ पानि खदकै छै। गए, तऽ कतऽ गेल यऽ? तऽ अखन तक नहि आयल यऽ। एकटा बात कहू तऽ दीदी। तऽ कहू ने। मर्दबा के कोनो बात कहै छी दीदी, की कहै छियै? नहि कनिया समझ जेतै, आइ ने काल्हि समझ जेतै, अहाँके बात बुझत। इहे मर्दबा छै बात बुझै वाला, जे बुझतै हम नहिरा जेबै। अभी भोरे से ओरियान करि रहल छै से मर्दबा, अब ओ नहि रहतै 12 बजे दिन तक। तऽ दोकान गेल यऽ तऽ नहि आयल यऽ? नहि एलै। कहू तऽ, आब केना हेतै? कखन जेतै? साँझ पड़ल जाइ छै, कखन बनेतै तऽ जेतै? दीदी। हाँ, बोलू ने। घर बुझाइ छै फोन यऽ, जाइ तऽ उठबै तऽ। ठीक छै, हम जाइ छियै। केना करिया रे दीपक, रे गछपिया! की भेलै मम्मी? रे सब घरे कतऽ गेलही रे? गेल रहियै ना बुलै लए। गे दैया रे, कहै छै कतऽ गेल रे बुलै लए। आइ रे रे कोइ फुटा, तोरा लागि काम नहि छ? हाँ, छै ना। है जो करछू के लाग जो, जा। कल धोबि के लाबो। अरे कोइ फुटा, तऽ हमर बरहा बाप धोइ के लाबतै करछुल? हाँ, तोहर मन बाप आनतो धोइ कऽ, हम नहि आनबो, जो। हमर मुर्गा बाप धोइ के लाबतै? हाँ। तू मुहे लग जवाब देबही, मुहे लग जवाब देबही हमरा रे? आइ उमेर भए गेल तोर 22 बरस, अब अब हरकत करै छी धिया पुता जकाँ। आइ जेना बाप भेल तेरा जन्मले भए गेली रे। बाप गेल छै भोरे गुड़ लाबै, जोन बोला के लागा ना, जो ना। नहि जेबौ। कथी ले जेबी? नहि जेबो जो, नहि जेबो, नहि जेबो, नहि जेबो, जो, नहि जेबो। इहो कोन फुटा बुझाइ छै, बापे पर चलि गेलै, कोइ टेरबे ने कर छै। ये दीदी। की भेल कनिया? कथी लए हल्ला करै छियै? नहि ओ छौड़ा टेरै छै हमरा, नहि ओकर बाप टेरै छै। एक बार जाती ने देखी ने, दोकान में गेल छै गुड़ लाबले, नहि एलखनी तऽ। अखन तक नहि आयल? नहि। तऽ ठीक छै, हम जाइ छियै आब बोलाय लए। जाय जाय से बात कहे कोई फुट्टा के तऽ मन ठीक हेतै। इहो दोकान तते दुआरा तीन टा दोकानमे खोजलियै, कतहु नहि शक्कर छै दोकानमे। आब एकटा दोकान रहलै, एहिमे छै कि नहि छै, दोकानदारोके नहि देखै छियै आगाँ। खेली खाना? हाँ, खा के बैठल छियै हम। छी ने भाजी गो? हाँ, हाँ। हाँ, छबे के अथी छौ, शक्कर छौ? हाँ, छै। राम खेलन रे? हाँ भैया, कहलियै कि से हम शक्कर लेतियै 1-1.5 किलो। हाँ, छै, शक्कर छै। ए तऽ दै ने, केना दै छी किलो? 120 टका किलो। ए तऽ चीनी ओहिसँ सस्ते छै गो। हाँ। के जे भरे तब खेलना रे? हाँ काका, तू कथी कतऽ करै? रहै छी तोरो घर बड ने कहै छियै, सुन ने। अरे रोज कहै तऽ दुनिया के छै, हमरा लग बैठबही तऽ दूटा नीके बात सुनबही बुझबही। केना छौ एवरी जाड़मे तू बचबही भरि सकी नहिए बचबही? कपड़ा कहाँ देखै छौ संगठन नाटक? खाना पीना शरीर छियै कि तोरा वहिना बुझै छौ, देह से बिन बिनी छूटैया। से तऽ आधा सेर तीन पुआ छाली के ओदारै छली तऽ। तब तू बुझते, अखनी नहि जुमै छै धिया पुता के, तऽ अखनी अपनो छियै ने, की करबै? केना छौ तऽ समाचार? बहुत बढ़िया छौ, नहि हमरो घर दिसन साफे छोड़ि देली। ओहि दिना हमर बाबू कहै छलै जे हेरो गैमिया सब कहाँ देखै छी, कतऽ गेल छै, नहि गेल छै, थाहे नहि देखै छी। चौरीमे ताकलियै, दोकानमे ताकलियै, कतहु नहि छै। ओहो दोकानमे नहि छै। आ कतऽ गेल छै, नहि गेल छै, थाहे नहि छै हमरा। देखो काका, बुढ़बा हमर कहै छलै रामदेव सुनैयो जाइ छै दर्शन भाईजी आ छलै ने हमर, से कहाँ आबै छै, बड़ा जुलम बला बात। बाप रे बाप, मन खराब छौ गो? नहि रे, जाड़ है तऽ मन खराब छै। रामचंद्र। काका के देखी, फिनाक फिनाक करै छै। नहि, आब हमरो भीतरी डोला लगलू। पछिया जे लगलो ने। पछिया जे पाछू से लग छै, अखन तऽ देह मे बहिर के बुझि गेलियो, सरुआ बेमारी पकड़ि लेलको। हमहूँ जाइ छियै, हमरो काम छलै, दोसर बैठा देली तऽ छथिन। सब दिन आबै छी तो, हम तऽ हरदम दोकाने पर बैठल रहै छी, तोरा तऽ देखबे ने करै हमरा छियै। आरके कोन दिना 200 100 टका नहि नहि सठै खर्चा छै। होइ छै एहिठिना। हमरा एहि दोकान पर यौ भाईजी, हमरा 1.5 किलो शक्कर तोल दिअ, तब हमरा बहेल लेट अरे है। कथी सरकार करबी के भाई सरकार? सब भी आयल छौ। ये लाज शरम नहि होइए? आइए तऽ कखन जेतै? साँझ पड़ि गेलै, कखन बनेतै आ नहिरा जेतै? कहू तऽ पहिने, कानै छै घरमे, अहाँके लाज शरम नहि यऽ? साफ निर्लज भए गेल छियै भाँड़ुआ। यऽ दोकान पाबि कऽ बैठल छी, लाज शरम नहि यऽ? अखन तक सकरो लए कऽ नहि गेलै, किछो लए कऽ नहि गेलै यऽ। घरमे कानै छै, कखन जेतै से कहू तऽ पहिने। कहलियौ ने। घरवाली चोरा है तेरी मेहनत, घरवाली नहि देखने छियै? हमर घरवाली कते खड़ा छै। नहि ओहने भुटे ओहने भुटे लगै छै। नाटे नाटे नहि छौ मोटगरे मोटगरे। लेकिन मुँह कान ओहने मिलै छौ। हमरो कनिया बहुरिया के मुँह देखै छियै से नहि छै गो, अखनी तोरो के अनमना मे लगा देलियै हम। ए, जाइ छलियै तऽ बुझबे नहि अहाँ करै छियै भौजी, बुझलियै? हमहूँ कहनो भौजी छियौ रे। भौजी छियै ने तऽ के छियै? भैया छियै? एना बैठ ना। भाई आब नहि बैठबो हमरा। भौजी एलो तऽ फिन फिन करऽ लगली। अंगना मे सोझे ऑल पोल वही हे, हेतै, तकरा ऑल नहि पोल। बुझली? ओकरो मर्दे कहै छी ना हमरा ओढ़ना ओढ़ि के एबै तब कभी मरत। नहि, मौगी डर से हर हर कापै छै। ए बाबी, के संसार मे नहि हर हर कापै छै? जल्दी लिअ ने, चलू ने। कथी मुँह दिस ताकै छी हमरा? जल्दी चलू ने, पहिने अंगना चलू ने। रहऽ नहि देत अहाँ कनिया यौ। जो दूध नहि देख जानै ला छी ने गो, ला ने झट सिना ला ने, हमरा चलि जेबै। जल्दी लिअ, जल्दी चलू। बदल फसुआ रहत अहाँके बैठल छी। डर रहै छै छौड़ो करम खेललो। पानी नहि रह, ओही मे गधा देलही। जल्दी चलू। चल एगो दोसर दिना भेंट करू। बाप रे, मानव कर देलै। जनी जाइ तऽ बड़ी सन कल छै छौड़ा के तऽ नचे नहि चले गेलै। भौजियो अगर नीके छै। कहता हमरा जमानामे जर जनी जाइ तऽ खड़ा नहि होइ छलै। सामने मे लड़ि लेतै। आ की देखी? चप्पल पिन के लड़ि लेतै जनी जात। कहलकै की ले जे तऽ चल, हमरा जा रहै छौ, हमरा वरना नहि छौ, घर जाय पड़त। जो सिरक तर में घोसियार यऽ ले नहि तऽ मारतो एक भाग लए कऽ बैठ जेतौ तऽ बुझिए केना हम हेतै। तऽ चाह पी लियौ न तऽ तोरो पिया दैतियौ। आब की करबी, जा दे। तू ही पी ने ले, हमही पिया दै छियौ। नहि पीबो, आब डाँड़ झाल बेसी चाय पियै छी। आउ ने, लड़ नहि सकै छियै, जल्दी आउ ने। भौजी। की भेल? सुनू ने, कहै छी। कथी भेल, कहबै तऽ ने। यहाँ तऽ जानिते छियै हमर घर वाली के, बीरपुर वाली के केहन नटीन छै। हँ। ओ तऽ नोचि के ढेरिया हम नहि देतै। किछो यहाँ। करब। अहाँ एक जुग गेल छियै दोकान तऽ अखन तक अनै छी पैरामे, हमरो से झगड़ा सुनू करू। ने, कहबै दोकानदार नहि रहै, कनी काल के बाद मे एलै, हमहूँ बैठलियै ओहिठिना, तब जा करके लए के एलियै। दोकानदारे रहतै तब ने हेतै दोकान। ठीक कनी छै। मिला पहिने देबै। चलू, हम मिला देब। मिलत तऽ मिलत। अगाड़ी चलू ने यहाँ। हँ, देखबै। चलू ने, आबू ने। ओकर फीलिंग देखबै केहन छै, रिसियाल छै कि केना। कुकी देब नहि एतऽ। हँ तऽ आबू। हँ, भरिसक ठीके छै। कहियौ ने, कहियौ। हे कनिया वीरपुर वाली, हैया आयल, शकर लए जा। हम जाइ छी, बुझलियै? हम अपन निकली। कतऽ जाइ छी? ए, रुक तऽ। हँ, रुकल छियै। आय, हमरा एकटा बात कहू तऽ, कखनी अहाँ शकर लै लए गेलियै? आँय, कते टाइम भेलै? अपने दोकान नहि ने छियै, गेलियै, हाथ देलियै, लए कऽ चलि एलियै। ए, हम नहि बुझै छी अहाँ कते गप्पी छियै। आँय, चारि दोकान पर गेलियै, सब मे ताला लगल रहै। पूछो तऽ भौजी का। भौजी कथी कहतै? कथी करतै दीदी ये? गप लागल छल यौ। की दीदी झूठ बजतै? आँय, कते कहलू तऽ आयल, तऽ नहि आबै छै। दोकान खोलना रहै ओहिठिना, देखना रहियै तहिठिना सुधे। खुगल रहै, तू तऽ गप में लगल रही, एक छिना नहि खुगल रहे। इहे बात में जे 50 टा बात कहबै, केहन मन लगतै, केहन लगतै? तऽ पहिले 2 दिना पहिले नहि कहला? ये कनिया। भोजा बखत में कुम्हार रोपै तऽ फड़ता। छोड़ि दिअ, की हेतै? आनि देलक, चलू हबर हबर बने कपार जरुआ। साँझ पर जा। ई कपार जरुआ कतऽ से हमरा नसीब कपार में जड़ गेलै? सारा दुआ नहि मरे छै, नहि पजरै छै। किया नहि छौ यार? तऽ कथी बेर नहि करबै, छोड़ि दे, ओहिना रहतै, नहि करबै, जो। गुड़े लए ले, चलि जो तऽ। तू जा जा कभी से से हम करबै। ई 2-3 किलो लए ले, गुड़ लए ले, चल ने। तोरा बात ओ करे ले नहि छूटे छै, अथी होइ छ? आँय, बात करना जरूरी छ क्या छो? आँय। के रे ओहिठिना सर सर बहिनी से गप करै छलियै? तऽ ककरा से गप करै छलियै? हाँ, ककरा से करै छलियै? हमरा से जवाब दियौ ने पहिले। भेटबे नहि करै छलै कोइ गपो करती। मागे, एहि लाठी ले, जहिना तू हमरा मारली ने तहिना पप्पा के ससारि दही। रो कपड़ फुटुआ है रो, हम तोहर की बिगाड़ना छियौ रे? हाँ। अरे, आइ समय तू कते अगाड़ी छी से कत, समय कते अगाड़ी छी, आँय? के बा, हमी लाठी दलियो, हमरे मारै छी गे? चुप न रे, मुंह लगल उठै छी। हम तोहर बाप छियौ, तोहर माय छियौ। हम ओकरा मेहे लगल उठै छियै, तू मेहे लगल उठै छी। मारबो कान के जड़ में, निकल एहिठिना से। मारबा अहाँ ओकरा कथी ला? दुनू बाप बेटा एके छियै, एके पेट यऽ, दुनू का एके दिमाग होइया। बेटा के कर छी सेहो बात न मानऽ पड़त। हाँ, तऽ इएह भाषण राख बेटा छै तै भाषण नर छै। ए, तू नाम ऊँचा करबी न हमर? हाँ। सबसे नंबर 1 में नाम हमर पहुंचाबिया। हाँ, ये प्रधानमंत्री के कुर्सी छै ने, ओतऽ जाके अहाँके बेटा बैसत। अहाँ तऽ अतै छियै, ओ कुर्सी पर जाके ओहू बैसत। से ऊपर गाम में बैठेबो तोरा रे। बुड्ढा सरदुआ न तऽ अगरा गाम जाय तोरा से कथी लए लगै छी? कहियो मारतो बड़ी छै न, अथी नहि बुझै छी तू। हाँ। जन्म देलको तेल की, हम नहि रहितो तू सोरे घर में नून चटा के मारि देती। सहिए मारि देती। तू अपना माँ के बात कर, नहीं कोनो बात माइंड लिहा दिमाग में, बुझली? मारबो करी जा। हाँ। रे ओकरा तऽ साफे नहि, ओहि बैमनवी चंडालवी के तऽ साफे नहि ममत लगैत रहै छै रो। अपन जनमल पर एते क्या ने मारलको रे? दर्द करै छौ रे? हाँ, बहुते दर्द करै छै। चल दवाइ कीन देबै छोटा दर्द के तोरा गोटी कीन दै छी। भेलै दीदी आइ भए गेलै देखू ने। सरेतै तऽ नहि हेतै दीदी। हाँ। नहि सरेलै। सरिया गेल यऽ, सरिया गेल यऽ। और लग बुझाइ सरेतै ना। बेसी गने गर्म गर्मी यऽ। आ तिलो के बना लेबै। सब किछु अपन चूरो लाई बना लिअ ने, भूजो लाई बना लिअ। आ पहिले ई बना लै छी तऽ। हाँ सब ना किछु बना लिअ। भेलै और सरा दे। शरबत दिअ तऽ नीक हैत। ओइ फुटाइल उठ कऽ हमरा दिमाग चाटै। कथी लेबै? दिअ ने। खा लिअ। ए गो बाबू गो बाबू गो दागि देलकै गो बाप तब करछुले छोलनी होइ छै देला। खा लिअ, खा लिअ, खा लिअ, लिअ। ओते गरम कथी लए दै छियै? एक रति फूकि कऽ नहि देला। तऽ हलियै ने ई लेबै दियै। ई सब केना केना करै छै? घर वाला तमसाले रहै छै। खाना भौजी दीदी। कहू तऽ एना कहि केलक हँ? पाकबो करतै कहाँ दूर। दिमाग चल बेतर जड़ले रहै छै कोइ फुट्टा के बेतर कोनो चीज जी परहेज नहि रहै छै। डॉक्टर कहने रहै कि मीठा चीज नहि खाइ लए शुगर बीमारी वाला के। आन पानि करैत रहै छै देखै छियै खाइ छै एना। निके तऽ कहै छी पहिने बनेलियै तऽ चढ़ेबो नहि केलियै पहिने खाय लगलियै यहाँ। एकरा एकरा सब चीज जी छन छन उड़ैत रहै छै बुझै छै हमरा देत कि नहि देत ताहि लए एकरा हंस उड़ैत रहै छै यऽ। निके जी नमरा कहीं का काम धंधा करे लो छोड़ देना चाहे खाए पे भर ध्यान। अलगे हो गेल ऐठ हेतै ऐठे हाथ लै छै गे। दिए छोलनी दिए फूस देबै ये हम पकड़ के से कहि देलियै यऽ। दियौ ने ओहिमे। एकटा बात कहू तऽ हम अपन नहिरा लए जेबै कहाँ के पेट में देबै दाली दारू में। कतौ कोइ खेबे नहि करता। अतबी बनेलियै कथी लए जेबै? कोनो हम दूर करै छियै। तऽ जाउ ने अहीं से खा जाउ नहि लए कऽ जेबै जाउ। देखी दो सुन की ले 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 खेला ले ले खाबी लाय ले दूध बना ले ना। बाप हम तंग चलि आयल जाब हमरा बाप के बात में जे छोड़ि दे। नहीं बेटा टेरे छै नहीं घर वाला टेरे छै कोई हमरा समझावे नहीं करे छै। ये कनिया कथी लए कानै छियै? नहि कानू। कहू तऽ दीदी मेन भीड़ से लाई बनेलियै से साइड लए कऽ भागि गेल कथी जेबै हम अपन नैहरा लए कऽ? की कह नहि कानू कथी लए कानै छियै? चुपू। एते भीड़ से ओकरे लए बनेलियै। की भेलै की भेलै की भेलै कनिया की भेलै की भेलै एकरा? लाई बनेलकै बुझलियै नैहरा लए जाय खातिर आ उ आयल आ सब लाई लए कऽ चलि गेल खा लेलक ताहि खातिर कान। तऽ ओही लए कान तऽ हम जाइ छियै फेर की कहै छै से सकर आनि देबै। भरि दिन हम भाईजी लाइए बनेबै तऽ कखनी जेबै हम अपन नैहरा लए कऽ? आ यहाँ से ओकरा नहि समझलियै ओकरा। हमरा नहि डरै छै आप भए। की करबै सब दिन से ओहिना भए गेल। कथी कोई हमरा वैल्यू नहीं करतै। नहि कान हम जाइ छियै फेर दोकान से आनबै हम सकर। केना करबै? लिअ जाउ आनि दिअ बना देबै फेर तुरन्ते जेतै साँझ पड़ि गेलै। छोड़ा गेलै कोनो रम खेलबै? कोना गेल हैत कोनो कोनो माथा दबाइ। ओकरा हम देखा दै छियै देखा दै छियै हम ओकरा। नमस्कार हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।